नाम हम छी सुजीत कुमार झा। दर्शकवृंद, गुट्ठीके जे काम काज छै तकरा हम बेर बेर अपडेट कऽ रहल छी। गुट्ठीके प्रशासक, नया प्रशासक जे भेल छथि ओ जनकपुर आबि गेल छथि आ किछु दिनसँ ई चर्चा छलै जे नया गुट्ठी प्रशासक जे ध्रुव घिमिरेके जगह पर जे गुट्ठी प्रशासक आयल छथि ओ किया नहि आबि रहल छथि। तऽ आब ओ ओकर बातके पटाक्षेप भऽ गेल छै। आब ओ शैलेश राज कुंवर जी जनकपुर आबि गेल छथि। जनकपुर अबिते ओ विभिन्न व्यक्ति सब संग भेंट घाट सेहो प्रारम्भ कऽ देलनि अछि। आइ जनकपुर धाम उप महानगर पालिकामे गेल छलथि। ओहिठामके मेयर, प्रशासकीय अधिकृत सब भेंट केलनि। मनोज शाह ओहिठाम हुनका स्वागतो केलकनि। प्रयोजन अपनेके से बुझले हैत जे एहिठामके मठ मन्दिरके गुठीके सार्वजनिक सम्पत्ति जे लोकसब कब्जा कऽ कऽ घर बना लेने छै तकरा सबके हटाबऽके लेल ई अभियान शुरू करऽके लेल आयल छथि। 7टा पोखरिके जे छै से एकटा निर्णय भेल छलै। गुठीके जग्गा संरक्षण व्यवस्थापनक लेल गठित उच्च स्तरीय कार्यदल प्रतिवेदन 2062 के कार्यान्वयन समिति सार्वजनिक सूचना जारी कऽ बिसहारा पोखरि, दशरथ तालाब, अरगज्जा सर, रत्नसागर पोखरि, मुरली सर, दीर्घिका सर आ गोरधोई पोखरि, ई सब पोखरिके जे छै से 7 दिनमे खाली करऽके निर्णय केने छल। ओ निर्णय सेहो पूरा भऽ गेल आ चूँकि समय बीत गेलै तऽ आब जे छै से ओ घर सबके केना तोड़ल जाय ताहिके लेल ई शैलेश राज कुंवर जी आयल छथि। आ कहियासँ डोजर चलतै तकर निर्णय तऽ नहि भेल यऽ, लेकिन एहि सम्बन्धमे काल्हि बैठक होबऽके सम्भावना छै जे हमरा सबके स्रोत बतौलक अछि आ एकर काज सब जे छै से आगाँ बढ़तै। साउन 1 गते मन्दिर परिसर, पोखरि तथा पोखरिमे पोखरिक डिलमे भेल अतिक्रमण रेखांकन कऽ सम्बन्धित व्यक्तिके 7 दिन भीतर स्वेच्छासँ जमीन खाली करऽके सेहो निर्देशन देने छल। आ जाहिठाम किछु काज सब सेहो आगाँ बढ़लै, जेना बिसहारा पोखरि पर कि एकटा देवाल तोड़लकै, एक गोटे अपन छज्जी झाड़लखिन हेँ, से सब काज सब शुरू भऽ गेल छै। तऽ ताहि दुआरे जे छै से आब बहुत समय नहि लगतै प्रशासक, चूँकि प्रधानमंत्री बालेन्द्र शाह बालेन जीके सेहो इंट्रेस्टके विषय छै जे कतेक जल्दी जे छै से जनकपुरके गुट्ठी आ मठ मन्दिरके जे जमीन सब छै तकरा सबके खाली कराबऽके लेल पहिल चरणमे पोखरिके खाली कराबऽके छै। एहिठाम अहाँके किछु पोखरि तऽ एहन छै जे जेना जनकपुर अञ्चल अस्पताल जे प्रादेशिक अस्पताल एखन अइ तकर आगूमे डॉक्टर बैद्यनाथ झाके घरके पाछू एकटा पोखरि छलैए, ओ एखन पोखरि नहि रहि गेल छै। तहिना ओकील मोहल्लामे जनक सरोवर छलैए, एहन करीब 1 दर्जन एहन पोखरि छै जे हरा गेल छै। ओकरा सबके केना खोजी करब सेहो एकटा चुनौतीके विषय छै। दोसर दिस जे एहिठाम जे पोखरि सब छै, केओ ओहि घाट पर केओ घर बना लेने छै, केओ देवाल दऽ देने छै, तकरा सबके हटाबऽके काज सब सेहो शुरू करऽके एकरा सबके निर्णय छै। आ एहि दुआरे खास कऽ प्रधानमंत्री स्वयं जे माघ 5 गते राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी द्वारा आयोजित परिवर्तनक उद्घोष सभामे भाषण केने रहथिन आ ओ कहने रहथिन जे एहिठामके पोखरि सबके, एहिठामके जे गुठीके जमीन छै तकरा खाली करायल जेतै। ओ खालिएके तहत जे छै से एहिठाम काज भेलै। प्रधानमंत्रीके स्वयं इंट्रेस्ट छै। ऑनलाइन खबर लिखने छलैए जे प्रधानमंत्री जखन कैबिनेट बैठक होइ छै 2टा मंत्री सब पुछबे करै छै जे ओ की भेल जनकपुरमे, की भेलै हमर गाँव घरके, की अहाँ सब केलियै, एहन बात सब कऽ रहल छै। ताहि दुआरे जे छै से आब ई बुझी जे गुठीके प्रशासक एलैए। एहिठाम शुभारम्भ कऽ कऽ चूँकि ओहिमे अहाँके एकटा कमिटी बनल छै, जाहि कमिटीमे विभिन्न व्यक्ति सब संलग्न छथिन, हुनका सबके जे कही जे 9 सदस्यीय कमिटी छै, जाहिमे प्रमुख जे प्रशासक भऽ गेलथि कुंवर जी, तहिना ओहिमे जिला प्रशासन कार्यालय धनुषाक सहायक प्रमुख जिला अधिकारी, जिला समन्वय समिति धनुषाक जिला समन्वय अधिकारी, भूमि व्यवस्था तथा अभिलेख विभागक निर्देशक, भूमि प्रशासन कार्यालय धनुषाक प्रमुख, भूमि प्रशासन अधिकृत, नापी कार्यालय धनुषा प्रमुख, नापी अधिकृत, गुठी संस्थान शाखा कार्यालय धनुषा कार्यालय प्रमुख में प्रतिनिधि सदस्य रहल छै। और व्यक्ति सब जनकपुर में छलैते, ओ सब अपना अपना हिसाब से काज कइए रहल छलैते, लेकिन गुठी प्रशासक जिनका नेतृत्व में गठन कयल गेल छै, हुनका जिम्मेवारी देल गेल छै जे की काज भऽ रहल छै से कऽ कऽ हमरा केंद्र में जानकारी कराबी। पर पोखरि शुरू भऽ जायत आ एक दिस जनकपुर के जते पोखरि छै तकरा खाली कराओल जायत आ ताहिके बाद जे छै से मोहल्ला सब जे बैसल छै ताहि पर काज हैत, तेहन बताओल जा रहल छै। लेकिन एखन धरि गुठी कार्यालय होइ चाहे ई समिति होइ, आ कोन रूपसँ आगाँ बढ़ब से नहि कऽ रहल छै। बात संचारकर्मी सब संगे एतबे कऽ रहल छै जे हमसब कोनो हालतमे एतऽके गुठीके जमीन, मठ मन्दिरके जमीन खाली करा कऽ छोड़ब, से बातके ओसब वचनबद्धता करै छै। आ कोना काज शुरू करब? काज तऽ पहिले सबसँ पहिले 7टा पोखरिके कयल जेतै आ ओ 7टा पोखरिमे तऽ जे चेन्ह लागल छै लागले छै, ओ बाहरके पोखरि सबमे सेहो चेन्ह लागल छै, ओकरा सबके सेहो आब एक दिस चेन्ह लगतै, एक दिस अहाँके डोजर भिड़तै, तेहन बात कऽ रहल छै। आब काल्हि देखू जेकर सबके बैठक कोन रूपसँ आगाँ बढ़ि रहल छै।